गोर लगै छी अपने सबके, मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब एकटा सतवानक आओर सावित्रीके कथा दऽ रहल छी। ई पहिले के केने छथि से एहि कथामे अइ सतवान आओर सावित्रीके, से अपने सब सुनियौ आ कहै छी से सुनबै अपने सब। हमरा तऽ जएह आबैए सएह कहब, सुनबै अपने सब। एकटा राजा रहथिन मद्रास के प्रान्तमे। राजा जे रहथिन हुनका एकोटा पुत्र पुत्री नहि रहनि, बड्ड विचलित रहथिन। एक दिन ब्रह्माजीके प्रसन्न केलखिन, कहलखिन हे ब्रह्माजी, हमरा एकोटा पुत्र पुत्री नहि अइ, हम कोन उपाय करू? कहलखिन हँ कि जे अपनेके एकेटा उपाय अइ, अहाँके फल्लाँ फल्लाँ देशमे जाकऽ सावित्रीके पूजा करब, सावित्रीके पूजा करब तखने अपनेके से पुत्र चाहे पुत्री किछो हैत। ओ राजा गेलखिन हँ सावित्रीके ब्रह्म देशमे जाकऽ सावित्रीके मन्दिर छलखिन हँ, हुनका बड्ड पूजा केलखिन हँ। कनि दिनके बाद हुनकर कनिआँ गर्भवती भऽ गेलखिन। गर्भवतीसँ एकटा बड्ड नीक सुन्दर कन्याके जन्म देलखिन हँ। ओ कन्या बहुत नीक सुशील छथिन, बड़ी संस्कारी छथिन। राजा कहलखिन हँ जहन सावित्री माता हमरा ई देलथि हँ तऽ हिनकर नाम हम सावित्रिए राखब। हुनकर नाम सावित्री राखि देलखिन। सावित्री जे रहथिन से 1 महीनाके रहथिन तऽ 2 महीना लगथिन, 2 महीनाके तऽ 3 महीनाके। ब्रह्माके देल सावित्री रहथिन, सतीत्वके हुनका रहनि। बहु अहिना बीतैत बीतैत बहुत दिन बीत गेल। सावित्री युवक भऽ गेलखिन, आब अल्प आयु अल्प वयस हुनकर भऽ गेलखिन। बड्ड सुन्दर कमलके नयन सनके हुनकर आँखि छनि, मृगक नयन सनके चमक छनि देहमे, ठोर जे छनि से गुलाबके पंखुड़ी सनके छनि, नाक जे छनि से हुनकर एकदमसँ ठाढ़ छनि, गोर बदन छथिन, बड़का बड़का केश छनि नागिन जकाँ, बहुत सुन्दर छथिन। ई देखिकऽ ब्रह्मा मोहित होइ छथिन, विष्णु मोहित होइ छथिन। सावित्री जे छथिन से सत्यके छथिन, नाम सावित्री सत्यके छथिन। ओ सावित्रीके कहलखिन हँ बर हुनकर बाप जे देखू अहाँ युवक भऽ गेलहुँ, अहाँ अपन मनपसन्द बर देखू, हम तऽ देखै छी अहाँके लायक कोनो बर नहि भेटैए, ताहि लऽ कऽ अहाँ अपने ताकू बरके, अपने सुनू, अपने बुझू। सावित्री कहलखिन अच्छा ठीक छै, से अहाँ तपोवन चलि जाउ एक दिन घुमै लेल, तपोवनमे देखू मुनि सबसँ दर्शन करू, सभक दर्शन कऽ कऽ आउ। गेलखिन हँ, सावित्री सबके प्रणाम कऽ कऽ गेलखिन हँ मुनि सबके आश्रममे दर्शन करऽ। एकटा देशके जे राजा छथिन से क्षत्रिय छथिन, हुनकर आँखि आन्हर छनि, धूम्रसेन नाम छनि हुनका। हुनका की केलखिन हँ, आन्हरके चलते हुनकर राजपाट सबटा भाय जे रहनि से सबटा छीन छानि लेलखिन हँ, हुनका जङ्गलमे विदा कऽ देलखिन हँ। हुनकर पुत्र जे छथिन से सतवान छथिन। सतवानके आयु जे छै से विवाह भेलाके बाद हुनका 1 सालके बाद मृत्यु भऽ जेतनि। हुनकर जे बड्ड सुन्दर सतवान छथिन, सत्य बजै छथिन, हुनकर माय सत्य, बाप सत्य, अपने सत्य, ताहि लऽ कऽ हुनकर नाम सत्यवान छनि। आब ओ जङ्गलमे अपन लकड़ी काटिकऽ एकटा आश्रम बनेने छथिन कुटिया, ओहिमे माय बापके सेवा करै छथिन। सतवान जारनि काटि काटिकऽ लबै छथिन, बेचै छथिन, ताहिसँ गुजारा होइ छनि हुनकर। अल्प आयु छथिन, बहुत सुन्दर छथिन सतवान। तपोवनमे छथिन, ओहो आश्रम लगाकऽ बैसल रहै छथिन दुनू माय बेटा अपने सब ओहिठमन। अहिना गेलखिन हँ सावित्री घुमैके लेल, सब मुनि सबके दर्शन कऽ लेलखिन हँ, वनक अथीमे करऽ गेलखिन हँ, वन सबके भ्रमण करऽ गेलखिन हँ। सतवानपर हुनका नजरि पड़ि गेलनि हँ, टेङ्गारी लऽ कऽ लकड़ी कटै छथिन, सतवानपर हुनका नजरि पड़ि गेलनि हँ। सतवानके एके नजरिमे देखलखिन हँ, मनमे अपना धारण कऽ लेलखिन हँ जे इहे पति हमर हैत, हम हिनके पति मानि लेलहुँ। मानिकऽ पति मुनि सबके अपन दर्शन तर्शन कऽ कऽ कतेक दिनके बाद गेलखिन हँ अपना राज्यमे मद्रास गेलखिन। राज्यमे नारद जी ओहिठाम बैसल छथिन, नारद जीके प्रणाम करै छथिन, अपना पिताके प्रणाम केलखिन हँ, माताके प्रणाम केलखिन हँ। सावित्री नामे रहनि हुनका। आब नारद जी कहलखिन हँ कि जे अपनेके बर भेटल। हुनकर पिता कहलखिन हँ कि बाबू अहाँके बर भेटला। तऽ नारद जी कहै छथिन कि फल्लाँ फल्लाँ देशके फल्लाँ फल्लाँ राजके धूम्रसेन नामके राजा क्षत्रिय छथिन, ओ आन्हर छथिन, हुनकर एकटा बेटा छनि सतवान, से अपनेके लायक अइ। ओ चटसँ कहै छथिन कि जे हुनका वनमे छथिन ओ? तऽ कहलखिन हँ। सावित्री चटसँ कहै छथिन हुनका हम देख लेलियनि, मने मने अपना बर हुनके मानि लेलियनि हँ जे उएह हमर पति हेता। आब हम दोसर पतिके जे मनमे लेब तऽ हमरा बड्ड पाप लिखत, से हुनके हम पति मानि लेब। नारद जी कहलखिन बाप अहाँ तऽ बड्ड अन्हेर कऽ लेलहुँ, हुनका अहाँके विवाहके 1 सालके बाद हुनका मृत्यु भऽ जेतनि, हुनकर अल्प आयु छनि, हुनका जे छनि से ओ मृत्यु भऽ जेतनि। हुनका कहलखिन आब मृत्यु भऽ जानि तऽ चाहे हम विधवा भऽ जाइ तऽ चाहे किछु भऽ जाइ तऽ आब तऽ हम हुनकेसँ विवाह करब, मनमे अपना पति ठानि लेलहुँ तऽ हुनकेसँ विवाह करब। कहलखिन जहन ठानिए लेलहुँ तऽ आब हमसब की करब, तब आब अहाँके जे मर्जी अइ से करू। फेर नारद जी बहुत समझेलखिन हँ, बुझेलखिन हँ। नारद तऽ बुझि छलखिन हँ ई सती छथिन। बुझेलखिन समझेलखिन हँ, सतवाहनके बजा कऽ विवाह खूब नीकसँ कऽ देलखिन हँ। हुनका सावित्रीके लऽ कऽ चलि गेलखिन। आ नारद जी जहिना कहने रहथिन 1 सालके बाद अहाँके पतिके मृत्यु भऽ जायत, गनऽ लगलखिन हँ दिन सावित्री। 1 साल से हमरा पति तऽ आब जियत नहि। लऽ गेलखिन हुनका आश्रममे, अपना सास ससुरके बड्ड सेवा करै छथिन, ससुरखा करै छथिन, नीकसँ अपन विचार कऽ कऽ व्यवहार कऽ कऽ अपन सभ्यतासँ हुनका दुनूके मोन जीत लेलखिन हँ। अहिना होइत होइत साल बीत गेलै। 4 दिन जे बाँकी छलनि, सावित्री की केलखिन हँ, बट सावित्रीके दिनसँ इहे जेठ महीनाके कृष्ण पक्षके अमावस्याके दिन आबि रहल अइ। सावित्रीके पता अइ जे एहि दिन जे व्रत करत, 4 दिन पहिले निराहार रहऽ लगलखिन हँ, 3 दिन पहिले अनूने खा खा कऽ, रातिमे दिन भरि निराहार, रातिमे अनूने खा खा कऽ। कतेकके ओहिठमन कनिए गौर बनबै छथिन, 1 दिन पहिले कनिआ अनूना खा कऽ, ई जे समस्तीपुर जिला सबमे, बेगूसराय जिला सबमे ई होइए जे कनिआ अनूने खा कऽ गौर बनबै छथिन नव वस्त्र पहिर कऽ 1 दिन पहिले। तहिना की केलखिन हँ सावित्री, 3 दिनसँ ओ व्रत करै छथिन, बुझै छथिन जे बट सावित्रीके दिन गौरी शंकर पार्वती सबके दिन छनि, ओहि दिन यमराजके सेहो पूजा होइ छनि। सावित्री सती रहथिन, देव दृष्टि रहनि हुनका, जनैत रहथिन। 4 दिन हुनका पतिके मरऽके रहनि तऽ कह कुल्हाड़ि लऽ कऽ गेलखिन, टेङ्गारी लऽ कऽ जे जाइ छी जारनि काटऽ ला। कहलखिन कि जे हमहूँ चलब अहाँके सङ्गे। कहलखिन हे प्रिय, अहाँ कहाँ जायब, अहाँ नहि जाउ, अहाँ रानी छी, अहाँ वनमे अहाँके नहि झेलल हैत, अहाँ कहाँ जायब जारनि काटऽ ला, अहाँ घरेमे रहू। कहलखिन किछु नहि, जहन हम पति मानलहुँ हँ अपनेके तऽ दुःख सुखमे पति पत्नीके साथ होइ छै, से हम अपनेके सङ्ग सङ्ग चलब। आगाँ आगाँ सतवाहन, पाछाँ पाछाँ सावित्री छथिन। 3 दिन बीत कऽ 4 दिन जहन अयलनि हँ, बरसाइतके दिन छथिन, अथी जे छथिन सावित्री व्रत कयने छथिन। आ ओहि दिन की केलखिन हँ जे हुनका माथामे दर्द, जारनि करिते करिते माथमे दर्द भेलनि। कहलखिन हे प्रिय, हमरा माथमे बड्ड दर्द करैए। कहलखिन कि अहाँके जाँघपर हम सुति जाउ। कहलखिन ठीक छै, अपने सुति रहू। सतवाहन की केलखिन हँ, हुनका जाँघ खसा देलखिन हँ। सावित्री ओहि जाँघपर सुति रहलखिन हँ। आ बड़के बड़का विशाल पेड़ छै, बड़का गाछ छै बड़के, ओहिठमन सावित्री बड़के जाँघपर धेने धेने बरसाइत पूजा केलखिन हँ, नाग देवताके, गौरीके, सबके एकदम खीरा ककड़ी नारियल सुपारी औकुरी 60के नवेद दही सब जमा कऽ ओहिठमन बड़के पूजा करै छथिन। पतिके जाँघपर धऽ कऽ पूजा कऽ रहल छथिन सावित्री। एतेक प्रसन्न भऽ गेलखिन हँ, सब देवता हुनका आशीर्वाद दऽ रहल छथिन। लेकिन जे लिखल होइ छै से नहि मिटाइ छै। हँ, मिटाइ वहीपर छै जे अहाँ सत्युत छी, अहाँ सती छी, तऽ अहाँ अपना पतिके बचा लिअ। चाहे कोनो कार्य बड़का हुअवला होत तऽ छोटो कार्य भऽ कऽ ओ सम्पन्न भऽ जायत। ताहि लऽ कऽ ओ जे होइ छै जे लिखल केओ नहि मिटा सकैए। पूजा करिते करितेमे देखै छथिन एकटा यमराज एलखिन हँ, खूब नमहर पुरुष छथिन, एकदमसँ एकदम दिव्य रूप छनि। एलखिन हँ, कहै छथिन कि जे हे सावित्री, हे सावित्री। तऽ सावित्री मन वाञ्छितसँ पूजा कऽ रहल छथिन। हे सावित्री, हे सावित्री। कहै छथिन की कहै छी अपने, हमरा पूजामे कथी लए विघ्न दै छी? तऽ कहलखिन अहाँके पतिके हम लेबऽला एलहुँ हँ, से हम लऽ जेबनि हिनका। कहलखिन अहाँ कोना कऽ कऽ लऽ जेबनि? कहलखिन नहि, अहाँके पतिके तऽ हम लए जायब, ई तऽ हमरा सृष्टिके विरुद्ध भऽ जायत, हिनकर आब भऽ गेलनि, आइ तकके आयु छलनि हँ, हिनका हम लए जायब। कहलखिन नहि, हमरा पतिके अहाँ नहि लऽ जाउ। कहलखिन नहि, हम लए जायब। आब ओ सावित्री एते सती रहथिन जे सावित्रीके जाँघपर से हुनका पतिके प्राण नहि खींच पबथिन। ओ कोनो ने कोनो बहाना बुझलखिन आब जे तऽ ई तऽ हमरा अपना पतिके तऽ देत नहि। की केलखिन हँ, बाहरमे बड़के गाछ लगमे भेष बदलि केलखिन हँ। आ ततेक हे सावित्री हमरा पानि पियाउ, हे सावित्री हमरा पानि पियाउ, हे सावित्री हमरा पानि पियाउ, हमरा प्राण छूटल जा रहल अइ। सावित्री कहलखिन अपना पतिके कोना कऽ नीचाँमे धरू? हुनकर पति कहलखिन कोनो बात नहि, कनी काल हमरा नीचाँमे धऽ दिअ अहाँ। बोहनीके टेक लगा कऽ हुनका धऽ देलखिन हँ। आ गेलखिन हँ हुनका पानि देबऽला। जखने एना कऽ पानि दै छथिन, चट की केलखिन हँ जे यमराज रूप बदलि कऽ हुनका पतिके दण्डसँ खींच कऽ लऽ लेलखिन प्राण। आ प्राण खींच लेलखिन हँ, हुनका पतिके ठाँठ पड़ल छनि। सावित्री देखलखिन, अवाक भऽ गेलखिन। आब ओ भैंसपर चढ़ल छथिन, हुनका पतिके लऽ कऽ जा रहल छथिन। राति बीत गेल छै। की केलखिन हँ, सावित्रियो हुनका पाछा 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 जा रहल छथिन। स्वर्गके नजदीक एलखिन हँ, पाछा मुँहे तकलखिन हँ यमराज। कहै छथिन कि हे सावित्री, अहाँ किया अबै छी? कहलखिन कि जे हम किछु नहि बजलखिन हँ। कहलखिन हँ जाउ वर मांगू हमरासँ। सावित्री तऽ रहथिन सती चला। कहलखिन कि हमरा सास ससुरके आँखि दऽ दिअ। सास ससुरके हुनका आँखि दऽ देलखिन। कहि देलखिन हँ ए मस्त। फेर हुनका पतिके लऽ कऽ जा रहल छथिन। सावित्री पाछा पाछा दौड़ रहल छथिन, दौड़ रहल छथिन। कहै छथिन हे सावित्री, आब तऽ वर दऽ देलहुँ, अहाँ कतला अबै छी? फेर नहि किछु बजलखिन हँ। कहलखिन हँ जाउ, हमरा जतेक धन सम्पत्ति अहाँके लेने अइ लोक से दऽ देत। फेर सावित्री दौड़ऽ लगलखिन हँ पाछा पाछा। भोर होबऽवला छै। अमावस्या परिबा दिन होबऽवला छै। फेर पाछाँ पाछाँ दौड़लखिन, हे सावित्री, अहाँ किया जा हम अबै छी? हमरा ई जे हाथ से की कहै छै, विधिके विधानके अनुकूल हैत, अहाँ एना किया करै छी? फेर पाछाँ पाछाँ दौड़लखिन हँ। फेर यमराज कहै छथिन, निष्कलङ्के अहाँके 101 पुत्र हैत। फेर सावित्री की केलखिन हँ, पाछे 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 दौड़ै छथिन। आब स्वर्गके एकदम नजदीक आबि गेलखिन हँ सावित्री। भोर भऽ रहल छै। एना कऽ तकलखिन यमराज, कहै छथिन, सावित्री, अहाँ किया एलै? कहलखिन, अपने रुकू, अपना ने हमरा जे कहलियै 108 पुत्र हैत, 101 पुत्र हैत, हमरा पतिके अहाँ लऽ जा रहल छी आ हमरा पुत्र कहाँसँ हैत? किनकासँ हमरा पुत्र हैत? हम सती छी, अहाँके कहैत एको ठोप नहि लागल। आ गोर एना कऽ लागि लेलखिन, सोहागवती भव। आब कहै छथिन, हमरा पतिके अहाँ लऽ जा रहल छी, हमरा सोहागके आशीर्वाद दऽ रहल छी। यमराजके छका देलखिन हँ सावित्री। कहै छथिन, बाप रे बाप, एहि दुनिआँमे, एहि विश्वमे जे सावित्रीके पूजा करत, हुनकर सौभाग्य जे छनि से कहियो खण्डित नहि हैत, कहियो कटित नहि हैत। हुनकर सौभाग्य सब दिन 7 जन्म तक रहत। सावित्रीके पतिके लौटा देलखिन हँ। हुनकर सावित्रीके देखियौ जे अपना सतीत्वसँ सास ससुरके आँखि कऽ लेलखिन हँ। हुनकर धन सम्पत्ति भऽ गेलै, 101 पुत्रके हुनका आशीर्वाद भेट गेलनि हँ। पतिके लऽ कऽ एलखिन हँ। विसर्जन नहि कयने छलखिन, विसर्जन फेर केलखिन हँ ओहिठमन बट सावित्रीके देवीके। हुनका सबटा मनवाञ्छितसँ हुनका पूजा कऽ कऽ, विसर्जन कऽ कऽ, गौरी माताके गोर लागि कऽ, नाग देवताके गोर लागि कऽ, सब देवी देवताके गोर लागि कऽ, हुनका प्रदक्षिणा कऽ कऽ घर एलखिन हँ। पतिके कहलखिन हँ कि जे अपनेके सासके ससुरके आँखि भऽ गेलनि। हुनकर राजा दूत आबि गेलनि, चलल जाउ अपनेके राज्यमे। हुनका लऽ कऽ गेलखिन हँ डोली तोली सजा कऽ, एहिमे गेलखिन हँ। तऽ कन्याके जे खुअबै छी, सोहागिनके, सोहागिनके खुआबऽके बड्ड महत्व छै। 5टा सोहागिन खुआउ, 11टा खुआउ, 21टा खुआउ, बड्ड महत्व छै सोहागिनके। पण्डितके दिअ, पुरहितनीके दिअ, दान कऽ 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 दिअ, बड्ड महत्व छै। श्रृंगारके सब सामान दान करू, बियन दान करू, वंश दान करू, साजी दान करू, खीर दान करू, पूरी दान करू, खजरी पिरिकिया जते अइ फल फूल सबटा दान करू आ सब सोहागिनके खुआउ। जे सङ्ग जे बैसबै छी से सब सोहागिनके खुआउ। ई व्रत छलखिन सावित्री केने, सतवानके लेल जीत कऽ लऽ एलखिन हँ। हुनकर धन सम्पत्ति बाल बच्चा नैहर सासुर सब आबाद सावित्री कऽ देलखिन हँ। एकटा कुलमे कोनो नीक भऽ जाइ छथिन तऽ दुनिआँ सबके आबाद कऽ लै छथिन। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर जे नीक लागल कि नहि नीक लागल। अपने सब सब्सक्राइब जरूर करबै, लाइक जरूर करबै, बिसरबै नहि यौ। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके सुनबै छी, जतबे अबैए ततबे सुनबै छी। आब अपने सब जे कहबै सएह काज हम करबै। जय मिथिला।